पुरुष के कते टेंशन रहै छै, कते बात रहै छै, व्यवस्था रहै छै। अहाँके समझ यऽ कनियो कि नहि यऽ? आँय, कथी भेलै? अहाँ जे भरका टाइम देलियै, भरि रातिमे टका छापबै गड्डी के गड्डी, कतऽ से का देबै? टाइम न देना छियै? नहि दिमाग यऽ तऽ कनि हमरो से पूछि लिअ, बुझलियै? काल्हि भोर के ने टाइम देना छियै? काल्हि भोर अहाँ लाबबै कतऽ से पैसा? कतऽ से एते व्यवस्था हम करेबै, दिमाग हम चलेबै कि अहीं चलेबै? आँय? अहाँ चलेबै ने। यहाँ जे काम करै छियै से करू आ ओतने से मतलब लोक के राखू। दुआरि पर आबि कऽ मुँह झाड़ि जे झाड़ि चीज अहाँके कहि देब, सिखा देब, ओतने चीज बजब। हँ, अथी जे रोबोट छियै कि नहि? अहाँ जे सिखबै से करबै ने। अरे, अहाँके घर वाला ने छियै हम। घर वाला छै तऽ घर वाला छै तऽ कमेबै कि नहि? केना लोक ठकि अपना ठकि जानि कऽ तऽ जाइ छियै सब दिना, काम रोजगार नहि लगै छै तऽ हम ही की करबै? टटियाल बोली राखबै तऽ कोइ नहि काम देत, बुझलियै कि नहि? आ हम रोबोट नहि छी जे अहाँ ई कहबै जे से इशारा पर नाचैत रहबै। हम बात करै छी तऽ जेना लगै छै ककरो गारि पढ़ै लए कहै छियै कि ककरो बात कहै लए कहै छियै, थाहे ने पाबै छै। घरवाली छियै कि शैतान छियै? अपनो शैतान छियै। अपनो घरवाली आ घरवालाके मिलानी नहि रहतै तऽ कहै छै कि घर फूटे तऽ गवार लूटे, से बात छै। मिलानी क्या एहन करबै? मिलानी नहि करबै, लोक ठकै वाला मिलानी नहि करबै हम। छौ तऽ छुपाने नहि, छौ तऽ बिकाने। लबका लबका या साड़ी आ मेकअप चेकअप या लगबैत रहै छै, ओ प्रेम नहि आबै छै तोरे से ने उगरै छै, ओकर घरके भाड़ा देबै। झाट पर जोड़ी पर जोड़ी बान्हि कऽ छोड़ि दै छै आ तैयो बकरी पोठरू सब फूल तूल खा जाइ छै। धौ, आदमीए ने भाड़ा धारे ने नीक पकड़ेलै, हम की करबै? आइ जे नहि देतै टका तऽ घरे हम खाली करबा देबै। हम बेसी मुपुरकी हमरा लग नहि करब। बुझै छै जेहन शुद्ध छै तेहने खराबो छियै। हम बोलबे नहि करतै आ उठबे नहि करतै, की करतै? 6 बजेके टाइम दै छै लोकके या 9 बजे एहिठिना तक खड़ा रही। हे तेरी भला के, आइ कतऽ चलि गेलै? सवेरे ताला मारि कऽ चलि गेल छी। कह, केहन केहन लोग दुनियामे छै खेलल बेलल जे हमरा टाइम देलकै, ठीक टाइममे हम पहुँचलियै हँ आ देखऽ जे ताला मारि कऽ फिरार छै। देतै टका नहि देतै टका, हम बुझि गेलियै, बुझि गेलै। आब घरे खाली करबऽ पड़तै तऽ हम करबै किया? छोड़ि दे। आइ तऽ खेप लेलियै कहुना कऽ। भोरे ताला मारि कऽ कतऽ हमरा लए कऽ चलि जाइ छै, कतहु कहाँ घुरबै लए। आइ केना काल्हि केना खेपतै से हम देख लै छियै कि नहि। एक दिना खेपा गेलै ने तऽ बहुत बात छै। एक दिना खेप लेबै ने तऽ बहुत बात छै। लिअ, भेलै, चुपू। आब ओ एबे ने करतै 15-20 दिना, महीना दिना। ओ खेत बुझि से गेलै। हम देखै छियै कि नहि आबै छै। आइ जीबू ने, कौलका बात कथी लए करै छी? काल्हि की हेतै, कल किछु नहि देखा है। एकरा तऽ सोचि एक दिना बचि गेलै ने तऽ बहुत बात छै दुनिया हम नहि जेबै अहाँ संग कतहु, बुझलियै ने? नुकायल नहि घुरबै चोर जकाँ। हम नहि छियै चोर, चोर अहाँ छियै, अहाँ जानू, हमरा नहि कहू। अरे तेरे माय चोरी के कोन बात है? जते हम भागी छियै तते यहाँ भागी छियै। घरवाली वो एना नहि छियै, उधारे घरवाली नहि छियै, परमानेंट घरवाली छियै। तऽ अहाँ कभी गूँ खाइ तऽ गूँ खेबै हम? अरे गू खाली कहे कहबै मनुष्य लोग के। पैसो ठकि लै छियै। बेवकूफ छियै हम, हमरा बुझि नहि छै, बुझि नहि। बेवकूफ छियै अहाँ, पागल छियै एक नंबर के। केना के उल्लू बना देलियै बुढ़वा के? दिमाग छै तब की ओहिना बुझै छियै? खोलू। जो निकल देलखिन सर, उल्लू बना देलकै। बड बड़का जस कऽ लेलियै, ताजमहल बना लेलियै अहाँ। नहि एतै एक महीना। उगले छै भरि से एलै है, आइ नहि छोड़बै है। टका लए कऽ जाय पड़तै हमरा, नहि तऽ ई सब कते झुलेतै आ नहि करतै, थाह नहि भेटै। एको गेट देखै छियै खुगले गेल रहै जोगाड़ेमे पैसा लऽ भरि से ई, तब ई एखन भोरे एकदमसँ। तब कहै छै कि ने जाहि खातिर भिन भेल से भेल बखरा। ओहि चढ़बाके कहलियै माइयो बापो लए से पैसा लाबि कऽ दए दियौ, से नहि सुनै छै। फेर चलि एलियै। एकरा हम कथी कहू? अच्छा, बुढ़बा फेर चलि गेला। चलि एलै तऽ एते हतले से के कोन जरूरी छै? चलि एलै, चलि एलै। आब केना कऽ खेबै? चलि एलै, चलि एलै। तेरी भलामे दिमाग। शहर बाजार में रूम भाड़ा लए लेने छी। शहर बाजार में अहाँ हमरा बेइज्जती करबै, सामान निकालि कऽ फेंक देतै आ हमरो निकालि कऽ फेंक देतै तऽ केना हेतै? जएह ओ करतै सएह भए जेतै। हम जे सिखबै छी से कहू। कथी करबै? एहिठिना हम बड़का नौटंकी करै छी, पेटमे दर्द उखड़ि गेल छै से कहि कऽ, आ यहाँ बा बाप फोन छी केलकै बुढ़बे। देखियौ तऽ, देखियौ, देखियौ, यहाँ बा बाप चिल्ला, बुझलियै? आ कहबै काल्हिए से दर्द उखड़ल छै, लए गेल रहियै बाजार। बुढ़बे के फोन छियै, नहि उठेबै, हमरा डरे। कट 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 कट, काटि दियौ, काटि दियौ। बुझलियै भैया हम ओकरा छै बाप बाप करै छै यहाँ खेपू न खेप लिअ हमरा कतौ नहि हेतै, छोड़। कहबै यहाँ जे बाबू एकरा तऽ दर्द उखड़ल रहै काल्हि हॉस्पिटलमे रहियै रातिएसँ दर्द उखड़ल छै भरि दिना होते रहियै हँ आइ डिस्चार्ज कए कऽ एलियै हँ आ एलियै फेर एकरा दर्द उखड़ि गेल छै पैसा चलिए मोर ना मोरबो कर ना जल्दी अगो बा अगो बाबू गो अगो बा अगो पाला जा गो अगो बाप दौड़ गो अच्छा अगो बेटी लगो अगो बाबू गो अरे रुको ना अगो कलेजा पाला जा गो पूरा भागे जा गो गो दौड़ गो कतरा की भेल अगो कोला गो हॉस्पिटल गो बाबूजी अगो बाबू ये रुको ना अगो बा अगो की भेल काल्हे घुमा हॉस्पिटल लग गेलै के रात पेट में दर्द कर छै बहुत ही अगो बा आ छाती में ज्ञान गेलै की भए गेलै अगो बाबू अगो बा ये रुको ना अथी हेरो बा तब ओना करिया पैसा छौ तऽ दे ने दे भाड़ा अगो बाबू ए बाबूजी हम गोर लागे देख रहे छै तऽ 5 लाख साफ कऽ रात में खर्चा भए गेलै 20000 टका अगो सिरमा तेरी के तोरा कतहु ने के महंगा लगै छ आ बुझलियै दुख बेमारी कोइ सिलाइ के कपार पर लै छै। अगो बाबू दौड़ गो कहलियै की ये रुको ना ठीक भए अगो बा जेतै हेरो बाप कने है अथी कर ने माने कनी जे छै से दुख के सहे पड़ै छै अगो अरे कतऽ से कोना लए गेल रहै तऽ देखल लए रहै गेलै सगरमाथा हॉस्पिटल अथी से बैठल छी से नीक से बैसू ने नीक से कतऽ गेल रही तऽ जचलही फचलही नहि कोनो ठेमा अगो गेलियो कल के तोरा वीडियो एक्सरे करे पड़तो हँ हाँ तऽ केली आ तब एक्सरे करे पड़तो छाती 20000 टका सठि गेलै कुछो नहि भेल पैसा एक हँ सब तऽ सठबे ने करतै बड़ी आ समस्या कहलियौ भऽ की हँ हाँ तऽ आब तऽ मानि ले ओनो दए देलही हॉस्पिटलोमे आ सठल जाइत है तो टका छियै बहुत ने बर्बाद भेलै गो तऽ हमरा जे छै से दए ने दे आगो बाबू गो बाबू गो आगो यही सामने फाड़ै छै गो गो बाबू हेरो, एकरा कोनो भाँज भए गेल छै बुझल हँ निकहा डॉक्टर लग लए जा ये रुको हाँ ना गो आँय? सेहा कहै छियै नीक डॉक्टर लग ले चल अरे जान छै तऽ जहान छै अन्न कहलियौ अन्न खाय लए जाइ छौ की ने कान पकड़ै छै नीके गो खड़े के खड़े रहि जाइ छै एको रत्ती ने पेट वाला पेट बात पचै छै दर्द मे की कर दे घुरियाइत रहै छै घुरियाइत रहै छै गो खाय तऽ नीक लगै हँ छै बड़ बढ़िया लगैया खाय लए नीक नीक गुद माछ हँ जहिना खाइ छलियै तहिना खाइ छियै ओहिमे नहि कोनो बात छै नहि तऽ ठीक है बात तऽ कहलियै जे टका दए देथिन तऽ हम कहलियै हे बाप एगो यही तरह फाड़ै छै गो यही तरह ऊपरे माथा चढ़ल जाइ छै गो अरे भगवान, की भए गेलै? दाबे दे गो पेट पर नहि दाबह पेटमे समस्या छै तब ने दुखै छै हम तऽ दुखाइया हँ गो हेलो। बाबू आइ गो अथी फल फ्रूट आरू खाइ छी कि नहि खाइ एगो छी अनार के जूस एक एक बड़का बड़का बोतल पूछी ना फूलगोभी का अंगूर का सेब का आ पहिले पियै छी कले के कल के नहि गो मिनरल वाटर पिए छियै मिनरल वाटर ओ शीशी मे हाँ शीशी बोतल वाला पैक पानि पिए छियै बीस टका मे दै छै हाँ 20 टका मे दै छै तऽ कहलियौ कि नीक भेल तऽ दे ने दे टका आगो बाबू तोड़ देलकै गो बाबू गो गो बाबू ए हाथ धोइ ले तू जवाने में मसो मारली गो एहन बात नहि कहू ने पेट भरे नहि सुत बढ़िया रहतौ उठि कऽ बैठिए रह गो कहलियौ तऽ पैसा कौड़ी नहि छौ देबऽ गो ठेकेदार कहलकै कि बैंक खोलै छियै पैसा दए दै छियौ जे देना रहै खर्चा भए गेलै फोन केलियै राज कुमार तऽ हम कखनी एबो साँझमे या ने पठेबै फुलचौबीके ठेकेदार लग देतै पैसा साँझमे दए देबो बेमानी नहि करबो गो जान बचि जेतै ने लोग नहि नहि ठीके जान बात से बढ़ि कऽ पैसा एनामे छै। पैसा मांगल जेतै केना कहियो मांगल? चलि एलियै तऽ हाँ, कहल। चला गे बाबू गे बाबू साहब कनिया। गो। हाँ बाबू अखनी तऽ ई होश मे नहि छ बुझि गेल अगो। हमे जाइ छी बड़ी अगो। ओना नहि कऽ ढरकि जेतौ गो एगो सोझे बुझ की पड़ै छै पार से ओहि पार कले जाके चराक चराक ए, रुकू ना छोड़ दे एकरा कोनो से ना सुता दे चलू हमरा घर में सुतो पानि तानि पिया हमरा घर में सुतो तऽ हम एबौ ने भोरे साँझे में चलि आउ, साँझे साँझे में। कोन ठिकेदार कहने रहे रामचंद्र ठिकेदार में गो ले तऽ ठीके छै हम साँझमे आबै छी आगो बा ए बाप रे, मानलू यहाँ हमर घरवाली छियै, हमरे लायक छियै। यहाँ देखियौ ने बुढ़वा के गेलै कि अहाँ हमरा पाप करबै छी, बुझलियै कि नहि? झूठ करि बजा बजा कऽ गोटे झूठ ये नहीं छै ने, 100 पुन के कहू यहाँ झूठ अहाँके सच भए जायत, बुझलियै कि नहि? देखी देखी, मुसीबत टल लै छी केना। चल चल गेलै, लगाओ लगाओ ढोका। आ मन हलुक भेलै। कानेमे कम भीड़ पड़ै छै, पेटमे दुखा लगलै साँचेके। तते भीड़ पड़ै छै कानेमे, बलोसँ कानेमे साँचे। एक नंबर के कोढ़िया छै कि नहि? कमेबै तऽ नहि ने कहाँ पड़त। चलि गेलै, छोड़ि दियौ। छोड़ि। कमा कऽ तऽ सब खाइ छै। कोन ने कोनो भाँज छै, की छै? आब जाइ छियै, ओकरो पुछबै रामचंद्र। तोरा घरमे सुनै छै। रामचंद्र हो। डेरा होना छै। हँ का, गोर लगै छै। नीके रह। हम तऽ तोरे लए जाइ छलियौ। कथी लए? कहा ने ई छोरा राम खेलना तोरा लए काम करै छै तो। हँ, हमरे लए करै छै। कहलकै जे ओकरे लए टका पैसा छै। हौ, की कहबै, ई बात दिमाग खराब कए कऽ की छोड़ि देने भेलौ? छौ। हे देखो, ओकरा पर कम पैसा लिखल छै? ई सब पैसा ओकरे पर लिखला छी, ओकरे पर लिखला छी। आइ हमरा तऽ ई- बहुरिया के दर्द उखड़ै छै गो, हमर बहुरिया के लए जाय पड़तै ओतऽ हॉस्पिटल, तऽ घर के भाड़ा दै लए छै, हँ, बिजली हमरे बिल दै लए घर छै। छियै ने। कते दिमाग खराब। 10,000 रुपैआ हमरे छै ओकरा, 10,000। तऽ हमरा तऽ कहने रहै जे फलना ठिन फलना, उएह भाँजत भाँजली वही घरमे। तऽ एकटा काम कर ने। कथी? चल तऽ एक बेर तोहूँ संगे हमरा। भेलौ से तोरा? घर के भाड़ा तोरे 3 घर छै महीना ई? से नहि देने छै। ए तऽ सब महीना महीना पैसा लै छै हमरा से, जे घर के भाड़ा दिअ पड़तै, निकालै छै, सामान फेकै छै। अखनी गेलियै, काल्हि 6 बजे गेलियै तऽ गेट मे ताला मारल। अखनी गेलियै, कहै छौ कन्ना रहै छै, उठै छै, कहै छै कथी लए? पजरा फाड़ने जाइए तऽ हेगो एतऽ जचेलियै, ओतऽ जचेलियै, बड़ी समस्या। 5 दिन से काम पर नहि गेल छै। या कह आ पैसा धरि लेने छै, जकर साइड गेल छलै ने छियै, ओ हमरा ने खून करै छै। एकरा की बीतै छै? किछो नहि बीतै छै। आ हम तऽ सोचलियै भरि से दर्द आ ने दर्द फोन करै छै तऽ फोन नहि उठबै छै। आ हम की सोचलियै, दर्द करै छै ने तऽ भरि से ठेकेदार के फोन केलकै तब तो आयल। नहि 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 नहि, ओ बात नहि छै। हमरा दिमाग काम के छल छै। हमरा 14टा 15टा साइड छै, हमर दिमाग खराब छै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटीके दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।